की करबै कतौ जाइ छी तऽ असगरे नहि करला से नहि बचै हे यै सुनै छियै आँय सुतले रहबै सुतले से पेट भरि जायत हम बौआ बना के असगरे चारू घर के काम भिया के आबै छी आ तू रहै छी तनुआ सानि के सुतल लाज शरम नहि छौ जाउ ने काम करे ले नहि जाब हम आइ हमरा बड़ देह हाथ दुखाइया हम सुतबे करबै जाउ अहीं करब हे पहाड़ तोड़ के आयल छियै आँय अखन के एलियै खेत से बड़ देह हाथ दुखाइ छौ ये अहाँके तऽ हम खेत में एगो नहि देखली आ केना कहै छी हम खेत में छलियै हैं हे आइ अथी में छलियै गाछ तर में कथी में अथी में की आवे हम नहि बुझै छियै जाउ काम करे बड़े कहीं कहीं करै छी जाउ अहीं करब हम नहि जेबै हम सुतबै आ खाय कुमा खेबै एक थारी हैं आ काम नहि सोहाइया कहलक जे ई खाय ला तऽ पहिले कहते हमरा भूख नहि अल्लाह बहुया आ काम करे ला देखै छी कहै छी तऽ केना केना करै छै कोखिया के डर छै एते मोट के ठोठ रखे सुतो नहि देतै जाउ ना अहीं करब थाकल छी हम बड़ आइ बड़ नींद लागि गेल अछि हे भरि राति की करैत रहै छियै हैं कतऽ गेल रहै छियै भरि राति जे सुतै नहि छियै बाप रे बाप जतऽ जाउ हम ई जे करू हम ई एक तऽ की करबै आ निर्लज मुनसा से कहै छै कि जाले करब कुत्ता कुत्ता ताले हाथ अपने बूता तऽ कुत्ता से की लगब सुतल रहू जाइ छी हम अपने करि लेबै आ साँझके जे खाइ लए मारतै 10 टा गारि मुनसाके देने छियै हम फेर छी। ये बाबू, ये बाबू। आँय? कथी करै छियै अहाँ? भरि दिन खाली सुतले रहै छियै। एह बाप। मैं असगरे करतै काम। सबटा कहीं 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 करा आबै छै। ये जाम ना बाबू, कनी भैंस के कुटी काटि देब। गेलै बुढ़िया काटै ले। मैया चलि गेल खेत बकरी के घास करे ला। जाओ ना कनी काटि देब। तऽ करू रे, आब जा पड़तै तब। जाओ ना, मैया कहिए ना, मैया के बात माने है नहीं। मेला जाइ छै। ताबे तक हम नहि कहबै ताबे तक कोनो काम नहि करतै। हे भगवान, की जाने कोन लोक छै एहने। मैया असगरे करैत रहै छै आ सुतल रहै छै अपना। भौजी यै, अरे बड़ छमकै छै भौजी। हाँ ये बैठू ना, बैठू। भौजी। हाँ, कहू ना। सुनू ना। हम कथी कहै छी, अंगना बाहर छै हमरा। हमरा तऽ शरम से तऽ पूरा देह गरम लगैया ये। ए, अहाँके कथी के शरम लगैया हमर से? हाँ ये भौजी। बैठू ना। केना छै तऽ भैया आबके हाल खबर कहियौ, केना की छै? की कहब भैया के हाल खबर? बाप रे बाप, बड़ी मुस्कान में दुनू टा बैठल रहै छियै भौजी। तऽ की करबै आब, कानबै? ए, कनि देवरो आर पर ध्यान देबै तब ने हेतै भौजी। ए, अहाँ सबमे हम कथी ध्यान देब? अये सुनू ना भौजी, हमरा शरम लगैया, सटू नहि देहमे हमरा गरम लगैया। ए, अहीं सटै छी, हम सटै ए छियै? बाप रे बाप भौजी, जखन के सटै छै ने भैया तखन के तऽ अहाँके देह तऽ गरम भऽ जाइत रहत। ए, अहूँ तऽ बजै छियै, कथी छियै हम आइ? हमरा देह गरम भए जायत? हीटर छियै हम? ए बाप रे, भौजी अहाँ तऽ हीटरो सब करके फिटर छियै, बुझलियै ने? हाँ ये। हमरा तऽ कनि शर्मो लगैया। है ये। हाँ ये। ओहि दिना जे अहाँ जे भैया जे रहे जे वीडियो कॉल में गप करै छलियै, हाँ ये। बाप रे बाप, मोबाइले में लै छलियै आइ। ये अहाँ देख लेलियै? ए, ठोर में ठोर जखन के सटलियै तऽ हम देख लेलियै की। ए, अहाँ बाहर देखैत रहै छियै? ये भैजी, हाँ। भौजी, हाँ ये। भैया आइ चलि गेली तऽ मोन लगैया अहाँके? ए, मोन तऽ नहि लगे, मगर कथी करबै, मन के तऽ मारे पड़े है ना। हाँ भौजी, मारू ने, औताओ औताओ, बुझलियै ने? औता के कथी करबै ए, यौ? आ भैया विदेश गेल छै, हमरा और के की ने देखभाल करे वाला? आँय? ओए, अहाँ मात्र तऽ छियै। हाँ भौजी, जखन मोन हैत ने गप करे के हाँ। तऽ कहबै कि ये छोटुआ देवर कनिया, तऽ हमहूँ कहबै हाँ सुन ना भौजी, हमरा नीक लगैया आ भैया के छोड़ि के हमरा बड़ नीक लगैया हमर भौजी। ए, अहाँ तऽ छियै ने। ए, एक भौजी। नम्बर। कथी? बाप रे, जखन के अहाँ बियाह करके नव कथा में एलियै, हाँ। बाप रे बाप, हमर भैया तऽ मन खुशी से तऽ बद बद करै छै। ए, खुशी नहि आयत तऽ कथी आयत? ए, आँय? एकटा गप कहू? कथी यौ? जब जे अहाँ सोहाग राति मंगल गेलियै ने, आँय? हाँ। तऽ बाप रे बाप, हम तऽ हुलकी मारि के खिड़की बाटे आँखि फाड़ि फाड़ि के देखलियै। ए, लाज नहि भेल? कथी कथी देखलियै? आइए भौजी। हाँ। भैया आइए नाना के, बुझलियै ने? हाँ। आना के घुमटा अहाँ आना केने छलियै। हाँ। आ भैया जखन के आना के जे घुमटा उठेला घुमटा, हाँ। आ जखन के मुँह में जे सटेला ने ठोर, तखन के हमरा लाज भगाइ तऽ हम चलि गेली। ये ओइ के बाद तऽ नहि ने नहि देखै किछो, नहि किछो भौजी। तब तऽ ठीक छै हँ हँ भौजी ये आँय? अने सुनू ना हाँ, बोलू, बोलू। अहाँके भैया से ना 2 दिन से हम गपो न करने छी। ये जाउ ना कनी दोकान से रिचार्ज कीन के आनि। ए रिचार्ज लेबै भौजी? हाँ, अहाँके भैया कहि देने अछि दुकान वाला के हाँ। से दए देब ओकरा सब ए, सामान। ए, तऽ हेतै जा ने ने दोकान वाला। हम जाइ छी तऽ फेर जायब। हेतै, जाउ। हँसू अहाँ भौजी, बड़ नीक लगै छियै आ भैया के छोड़ि के हम रिचार्ज लए जाइ छियै। जल्दी आब। हाँ, मगर जल्दी आब, आब। नहि डरले रहि जायब। कथी करै छियै कनिया? पूछो ने भैया। बाप रे, कथी कहै छै से हमर भाय फोन नहि करिए? फूल गेल भाय। करैया, मगर 2 दिन से गप नहि भेल छै भैया। याद नहि सब पे ओकर हमर भाय के? ये सब तो बजै छै कहूँ नहि, मगर की करबै? तऽ कतऽ जाइ छियै भैया कुरहरि ला के? हाँ। बैठू ना। हाँ, बाप रे, एना नहि बैठू ये कनिया, ये हमरा शरम लागैया। एना नहि बाजू हमर कनिया, ये देह गरम लागैया। ये भैया, अहाँके कोना के शरम लगैया? हमरा तऽ शरमे नहि लगैया। अरे बाप रे, जहिया से हमर भाई जे विदेश गेलै ने, तहिया से तोहर चेहरा में देखतो एकदम चंचल, एकदम हंसमुख देखै छियौ की बाप रे। हम तऽ कहै छी कि हमर कन्या एहन हट घड़ी हरदम हँसिते रहते, खेलते रहते, घूमते रहते। बाप रे, हम अहाँके एहन चेहरा देखे ने, आह रे बाप, देख तऽ कते छनगर लगलै, बाप रे बाप। ये अहाँ सब चीज अंगना में तऽ हमरा खुशी लागे। बैठू ना, बैठू ना भैया। बाप रे, हमरा एकटा बात कहू कन्या? हाँ भैया, कहू। हाँ, ई गोटे गाँव में यहाँ देखा कोई नहीं छै, केकरो कन्या नहीं छै और हमर कन्या कते नीक छै, कते सुंदर, हाय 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 हाय, बाप रे, लाखों में एक, बाप रे बाप। भैया, एतेक हमर तारीफ करै छै, हम एहन नीक छियै? हाँ, बाप रे, अहाँ नीके नहीं छियै। बाप रे, अहाँके देखै छियै ने तऽ बाप रे, हमरा जे मन होइए कि बा हमरो एहन घरवाली मिल जाए। कौआ के लोल जखा ना खाइ छी अहाँके, आ कथी कहै छै, भैंसी के आँखि जकाँ आँखि अछि अहाँके, आ कथी कहै छै, ओ हाथी के कान जखा कान अछि अहाँके, आ मूस के दाँत जखा दाँत अछि अहाँके। कते सुन्दर लगै छियै अहाँ, बाप रे, हे बाप रे, हमर कनिया एकदम बनिया। अरे बाप रे, एना नहि हँसू हमर कनिया, ये हमरा शरम आना ने बाजू हमर भौजी, ये हम रिचार्ज आनि देल। लाइव देलियै? हाँ। ठीक आ है। भैया से छिठिया के गप करू, ये हमरा बड़ नीक लागैया। ओए तक 2 दिन से गप नहि भेल हाँ, छै। मत फेकुआ भैया, तू मत करै छै कहा। है यहाँ जाइ छलियै ओ लकड़ी फाड़े की तऽ यहाँ कनिया के देख लेले तऽ यहाँ कनी अरे अरे हाँ, बाप। अपन भाई सबके हाल चाल, विदेश के रहे ने तऽ यहाँ पूछऽ लगल। हाँ हाँ, हमहूँ सएह पूछे ला के रही ठकुआ भैया। ए बा, हमर भौजी जाय कर लगै छै भैया की जेना सिंहेसरा पाई, बाप रे बाप, केहन भऽ गेल छै हमर भौजी। नहि भौजी? हाँ ये। आइए कनी भैया जरा गप करियौ ने, बहुत ना भऽ गेलै सुनला, केहन केना गप करै छी। रुक रुक, करै छियै। मोटका मोटका बात करै छी कि पतरका पतरका बात करै छी, से सब हमहूँ सब सुनि लेबै ने कान देने। हाँ। ये सब रंग बात करै छियै। बाप रे, लवो स्टोरी वाला करै छियै? हाँ भैया, सब वाला करै छियै। अरे बाप रे। कनी वीडियो कॉल करा से देखाइ भला। अखन रुकू ना। भांजी जाइते छै। हेलो। हाँ, हेलो। केना छियै? हम तऽ ठीके छी, अहाँ अपन कहू। हमहूँ ठीके छी। ये हम 2 दिन से फोन नहि करलियै तऽ अहूँ नहि करलियै ना। बतियौ। हमरा तऽ एहिना असगरे रहले नहि जाइए, एहिमे ध्यान रहे। अहाँ एहिना केना करै छियै घरमे? ओ हमर कनिया, ये हमरा शरम लागैया। आना ने माया केना छौ? हमर सब गोरा भौजी ठीके छै। हमरा माया ठीके छौ? गरम लागैया। ये के हल्ला करे ओहिना यौ? ये छोटू देवर छै आ भैया छै। ए भैया, ओ भैया बैठल छै ओहिना लगमे? हाँ, छोटू कहलकै कथी से भैया के फोन लगाओ, हम हमरो के आवाज सुनबै भैया के, तब लग में छै ओकर के। ए खाना साना खेलियै? हाँ, खाना खाना खेले, आब एक क्षण के बाद हम ड्यूटी में जेबै। ए ड्यूटी में जेबै? या मुँह बला गप करियौ। ये एकटा चीज, अहाँ मोबाइल कान अथी गाल लगल ल जाउ ना। ई सबके हम ले लै छियै। एना नहि करू हमर कनिया ये, हमरा शरम लागैया। आना नहि दियौ हमर भौजी ये, हमरा गरम लगैया। ये हम दै छी तऽ हमरा शरमे नहि लगैया, अहाँ सबके कोना के शरम लगैया? बाप रे बाप, अहाँ दै छियै ए ये सुनू ना। हाँ सुनू ना हमर गप। हम दऽ देली तऽ अहाँ लऽ लेलियै, या हमरा के देतै? वएह गप हम कहै चाहै छियै, कनि एना हमरा नहि दऽ ने। बाजू हमर कनिया ये, हमरा शरम लागैया। आना नहि बाजू हमर भौजी ये, हमरा गरम लगैया। ये दिया ना जल्दी। कनि ठोर लग ले जेबै मोबाइल तब ने ठोर में हम चुमा लेबै। भौजी लऽ लिअ। नीक सँ लिअ बाबा। एना नहि चुम्मा लिअ कनिया ये, हमरो मन लगैया। आना नहि चुमा लिअ भौजी ये, हमरा ए, गरम रे रे लगैया। रे छोटू। हाँ। तोरा सबके ई कोन चालि व्यवहार छी? ए काकी, कहाँ कुछो करै छियै? कुछो नहि करै छी तऽ कनिया हमर छौड़ा से बतियाइ छै तऽ तोरा आरके केना उचरा चौरा ओना किया बजै छी? काकी कहलियै। हाँ। कनी भैया जरा गप करै छै ने। हाँ। तऽ केना केना गप करै छै, हमहूँ सुनि लै छी। हाँ। बहुत भऽ गेलै। अरे चुप, हे रौ फेकुआ, ये ना या तऽ तू ये ना या तऽ कनि, हे रौ तोरा लाज शरम कनियो नहि छै? हे रौ एकर तऽ भौजाइ छी नहि, आ तोरा तऽ हेतौ ई भाव हौ। लाज शरम करो, दुनिया के लाज नहीं छै। हेगे। की कहतौ रौ लोक? हेगे। एक तऽ हमर बेटा नहि छै घर में। तऽ हे काकी, तऽ हम कहाँ कनिया के देह में भीड़ल यौ? हमहूँ तऽ हटले रहल रे यौ। दैबा कियो घोर कलयुग चलि एलै गै माय, गै माय। ने ससुर ने भैंसुर, कोनो चीज के आब नहि रहलै दुनिया में को आँय। ये मैया तऽ बाते ना करै छलै भैया से, कनि गप कर लेली तऽ कथी भए गेलै? हे गप करते तू केहन छौ अमरुख? अखनी तऽ हम एलियै तऽ ले कोनो बात नहि, आइ जे दोसर छौरी मौगी आबि के जे देखतियै, सौंसे टोला मोहल्ला में हल्ला करि देतियै जे बाप रे बाप, फल्ली के बहू भैंसुरो से हा हा ही ही करै छै। ई नीक बात छियै? आइ काल्हि के जमाना में सबसे बजे है काकी गए, पुतहु से बजे है, कथी कहै छै, भैंसुर से बजे है, ससुर ससुर से बजै ससुर है। से बजे सब। अरे बजै छै तऽ हम बुझलियै हैं, आ उ चुम्मा चुम्मी की कहाँ जे बजै छी से लाज नहि होइ ओ छौ? काकी, भैया जे रहै छलै ई कनिया के चुम्मा चुम्मी। आ तऽ तोरा भैया हेतौ हमर बेटा? ऐ, नहि, भाय भाय, धत तेरी के भाय। तऽ उ चुम्मा चुम्मी करै छै तऽ तू केना के ओठना कथी करै छलही आँय? कबाब में हड्डी बन के बैठल छी एठना। नहि कहलियै से आँय? भाय के बोली सुनतियै की? कहलियै विदेश गेलै तऽ भाय के बोली हाँ। मोट भेलै कि पातर भेलै। अरे तऽ तू नंबर लऽ के तू फोन नहि कर सकती ही हैं? कौन? ओ दुनू प्राणी नीक बेजा बतियाइ छलै तऽ ओठना तू कथी करै छलही? हे बोले, हमरा गलती भऽ गेलै, हम जाइ छियै। एना नहि करब ले हमर देखी तऽ। कनिया ये, ले देखी तऽ। हमरा गैया गैया शरम गै कते समझेबै एहि सबके? है ये तऽ उ लेलका मेलका लेखा कर छै, तोरो बुझि नहि छ। एहि दुनिया के लोक तऽ हँसि के मारि देतऽ। हैं मैया, आब गलती भए गेलै। गलती भए गेलै। तोरा घर दुआर नहि छै? घरमे बैठ के रातिमे एकांतमे फोन करबहक से बौआ के एहि लग चचा लग बैठ के बाहर से भाषण हलो हलो करैत रहै छै। ए रे रे, ए रे तोरा डर छौ कि नहि छौ? धैले बढ़नी हम तो निकल। अरे निकल। आ भैया नहि छै, हँसी मजाक करै। निकल, हम ओहन हंसी मजाक नहि बुझी, नहीं तो हम देबो बढ़नी से देह तोड़ि जाइ के। छी भौजी, भौजी। अरे अरे, एहन मन कर छौ 10 रुपया तऽ जो ने बहु कर लिया। या या आबिते रहब एकरा। ए देखै छी थप्पड़ मुँह कान हम तोरो फोड़ि देबौ तोरो। देखै छियौ माइकल, मन तोरो बड़ कुरथाइ छौ, तऽ मन जे कुरथाइ छौ ने तऽ छौड़ाके फोन करि कऽ हम सब बात कहि देबौ, बुझले? कथियो नहि करै छी मैया। कथियो नहि करै छै? केना कहै छियै कि तू हमरा गाड़ीमे कहै छी ये ये आब है केना एतै हमरा घरमे गे? हे नून जल छै कि तेल जल छै तू आँय? असगरे मन नहि नहि नीक लागै छै तऽ ऊपर के आर से तऽ कनिक। ए मन नहि केहन तोहर मन छौ? मन नहि लगै छौ? जोरे काम करिया मन बहलल रहतौ। खेलाय रे मौगी कहाँ के नहि तऽ। जाइ छियै। जाइ छियै, जाइ छियै। आइ दिन से तू रुक, आइ दिन से देखल। एना नहि फोन कर हमर काकी गे, हमरा शरम लगैया। हमर घर बिगाड़े में भेल छै। देखै छै बढ़नी एकै बढ़नी में गोल मारना के हम। बाप रे बाप, ये तो हम चारि दिना घर में नहीं रहियै ओहि पटिया के पार कर देते। बाप रे बाप, आब हम कतौ नहि जेबै घर दुआर छोड़ि के, घरे में रहबै हम। एहि मौगी के ताल माल हम देखै छियै। बाप रे बाप। भौजी रे, भौजी। हेलो रे, ओए मुझौसा रे, केहन छा? लागल छौ आँय जाहि साँझ के रह आ साँझ के छोड़ा के फोन करबै आ सब बात सुना देबै। आब हमरा बर्दाश्त नहि हेतै, रह जाइ साँझ के फोन करबै रह।